नीचा किया बैसल छियै? शीतल छै। बाबा लौंग खुआ देलक तऽ मुंह पूरा करू लागि रहल यऽ। देखियौ बियाह नहि भेलनि तऽ एकरे से नैन मिला रहल छै। हमरा सबके केओ उठाबे नहि, ताहि दुआरे ठाढ़े छी। सेम यऽ, एतबा एनर्जी लऽ कऽ हम जे छै से दिल्ली प्रवेश केने छलियै। हँ, पहिले बाथरूम जेबह? Yes. चल ने घरे पर। नो। देखियौ चिन्है छियनि हिनका, लेकिन एकरा केना सीट पर से उठा देलकै, विकलांगे बनि जैते तहन। देख लियौ सुचार मनीष भाईजी ओतऽ भोजन के। कोन बेटा एक मुट्ठी भात रहे यौ। हेलो नमस्कार सत श्री अकाल आदाब, की हाल चाल? आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब। और अहाँ सबके स्वस्थ मस्त जबरदस्त भेनाइ जरूरियो छै। तऽ आइ अछि 23 जून। 23 जून के हम जा रहल छी मनीष भाईजी ओतऽ, मनीष झा जे कि एगो इन्फ्लुएंसर छथि, क्रिएटर छथि। इंस्टाग्राम पर अहाँ सब हुनकर वीडियो देखैत हेबनि। बहुत दिनसँ भाईजी कहै छलखिन कि एक दिन आउ घर पर, एक दिन आउ घर पर। तऽ आइ हमसब जा रहल छी हुनका घर पर। के के जा रहल छी सेहो बता रहल छी। ये सीतू जी और हैया बाबा, तीन आदमी जा रहल छी मनीष भाईजी ओतऽ। फिलहाल एखन मेट्रो स्टेशन पर बैसल छी। पूरा जर्नी देखायब, पूरा ई व्लॉग देखायब, बनल रहू अजुका व्लॉग में। पहुँच गेलहुँ हमसब मेट्रो स्टेशन पर, बैस गेलहुँ हँ। बाबा की यौ, नीचा किया बैसल छी? शीतल छै। एसी चलि रहल छै ऊपर। बेस इएह मजबूत करतै। एहि पर बैस, एहि पर। बेस के इएह मजबूत करै छै ने। कतऽ जा रहल छी यौ? हैं देखियौ बियाह नहि भेलनि तऽ एकरे से नैन मिला रहल छै। ओ ओकर साया के बारेमे गप करतै, ओकरा साया के बारेमे गप करतै। हमरा साड़ी नहि खरीदलक, हमरा नुआ नहि खरीदलक, हमरा साया नहि खरीदलक। हैया हमरो सबके मेट्रो आबि गेल। बाबा उगतायल बैस गेलहुँ हम सब मेट्रो में। बैसलहुँ ओने ठाढ़े छी, बैसल छै, जगह नहि छै। बैसल देखलियै हँ, बैसल छियै हम। जगह छै। किया कहलियै बैसल छियै रे? ठाढ़ छियै, बस से कही। ठाढ़ छियै हम सब। की भेलै बाबा? सुबह समझा। ककरा? पाछा वाला एकरा हम 2 बेर कहि देलियै यऽ, बात के नहि बुझै छी। ई बुझै छै हम मोछ राखि लेने छी। हम छी सही इंसान। एकरा ई चीज नहि बुझल छै, मारऽ यदि लगबै तऽ चाहे ओ 5 एक कने टकरे। देखियौ सीट खाली छै, पैसा नहि दऽ रहल यऽ। केना बैठतै? हम सब ठाढ़ रहबै, बैठ जेतै? जिंदगी में परिश्रम करबाक चाही, तें हमसब एक्सीलेटर छोड़ि कऽ सत्य वचन बाबा। ई वाला सीढ़ी पर चढ़लहुँ हँ। ओतबो नीक काज नहि केलहुँ, फेरसँ हमसब आबि गेलहुँ एक्सीलेटर वाला सीढ़ी पर। बाबा तऽ हमरो जवाब दऽ देलक, हिम्मत अवस्था नहि भेलै यौ। एक्सीलेटर वाला सीढ़ी पर आबि गेलहुँ। देख लियौ चलै के सफर हम सब शुरुआत कऽ देलहुँ हँ मेट्रो बदलै के क्रम में। बाबा कते दूर चलऽ पड़ै छै? 1.5 किलोमीटर लगभग जिग-जैग मोशन में चलऽ पड़ल। हुनका देखबियौ कका के। हँ, हुनकर स्पीड देख लेलहक? हँ। सेम यऽ, हँ। एतबा एनर्जी लऽ कऽ हम जे छै से दिल्ली प्रवेश केने छलियै। हँ, तहिया से आइ तक हँ, सफलता हाथ नहि नहि लगलै। ई सत्य बात छै। ताहि दिनसँ हम धीरे चलनाइ शुरू कऽ देलहुँ। 1 किलोमीटर के रास्ता, मतलब 10 मिनट के रास्ता 20 मिनट में जाइ छी। दौड़ब नहि? नहि दौड़ब। सीट ले और धीरे चललहुँ। कछुआ जेना एखन मचरा रहल छी। हँ। एकरा कनि कहि दियौ, एकरा केना उठा लेलकै? तकरा हँ, हैया यौ, ई बुझ आदमी के देखियौ, ई बैसले ओहिमे देखलकै नहि लिखल महिलाओं के लिए, बैस गेलै। एगो मौगी एलै, उठा देलकै, सएह उठेलकै सएह। नेन्ना के उठा देलक। तखन से नेना के उठा देलक। ई नेना हमर एना के पकड़ने बाजबो करी ने, की भेलै एना के पकड़ने? की कहतै बेचारा? हम ओकर दुख बुझियै। हमरो एक बेर एनाहिते उठा देलियै, हम सबते खा लेलहुँ। आबि गेल आब हमर सबके दोसर मेट्रो, जा रहल छै के अंदर। बाबा लौंग खुआ देलक तऽ मुंह पूरा करू लागि रहल यऽ। खच्चर का करे, हम लौंग एकरा मुंह में दऽ देलियै, कहलियै चिबा। अपने लऽ के चलाओ लऽ। हम खेलहुँ, हमरा नहि लागैए। हमरा के तोरा लागै छौ रे? नहि लागै छै एकरा, लागै छै। हमरा सबके केओ उठाबे नहि, ताहि दुआरे ठाढ़े छी। एक बेर तऽ बच्चा के मुंह देख लेलहुँ, हमरा से सोहाइते नहि। बुआ रे, मुंह देखी तऽ। अब नहीं बैठना, बिना देखे नहीं बैठे। दोस्त पे भरोसा करके तो बिल्कुल नहीं बैठे, गलत जगह बैठा देता। देख लियौ दिल्ली के नजारा मेट्रो सँ। की कहलियै बाबा? ड्राइवर के फोन केलक तऽ कनि पीठ पे के किया खोलते के। की गेट खोलते? थूक फेके ले ओकरा। फेर खोलि देलक, खोलि देलक, खोलि देलक। कोई कटका नहि कर। ई जे ट्रेन छै, ई खेल खेला रहल यऽ। ई कहलकै जे हम बदरपुर बॉर्डर से आगू नहि जायब। दोसर ट्रेन में फेर से बैस गेलहुँ हमसब, जे हमरा सबके लऽ के जायत एन एच पी। की यौ बाबा, ई नहि ने खेल खेलायत? आब से तऽ उएह बुझत। आगा सराय छी, कहूँ ई नहि कहि दिया कि कालका अथी राजा नहर सिंह बल्लभगढ़ जाय वाला ट्रेन जे छै से आब अहाँके एते तक सर्विस देत, एकर बाद अहाँ पैदल चलि जाउ। से से कहि देलक तऽ हम एतऽ से भाइ एतै सुति रहबै आइ। फाइनली हम सब पहुँच गेलहुँ गंतव्य वाला मेट्रो स्टेशन पर। आब एतऽ से जायब बाहर, बाहर में ऑटो लेब और ओतऽ से फेर जायब मनीष भाईजी ओतऽ। प्रथम कार्य पहिले बाथरूम जेबै? Yes. ए, चलो ने घरे पर। नो। ए, चलो। ना। ना, ना। अरे बा, मरि जाए। चले मैनेजर भिड़ा, हमरो भिड़ा। गुड मैनेजर, अच्छे मैनेजर हो तुम, अच्छे मैनेजर। बाबा हैया तऽ छौ निकास बाँस कतऽ छौ? निकास बाँस कतऽ छौ? निकास तऽ हैया छौ, निकास बाँस कतऽ छौ? हैया टेम्पू में बैस कऽ निकलि गेलहुँ हमसब। एतऽ केओ नहि उठेतौ, तू चिंता नहि कर, एतऽ कोनो महिला सीट आरक्षित नहि छै। और हमसब निकलि गेलहुँ हँ टेम्पू में बैस कऽ मनीष भैया के घर के तरफ। मौसमो मस्त छै, पूरा नजारा लिअ। देखियौ, चिन्है छियनि हिनका? आबि गेलहुँ हँ मनीष भाईजी के घर पर हमसब। हाँ, सब गोटा। ये मनीष भाईजी जूस लऽ के आबि गेलखिन हँ। भाई साहब, एते परेशान नहि हो। ए, तोरा हाथे हम किया लेब रे मनीष भाईजी? हमर बड़की बड़की जे दीदी छै तकर बेटा। लेकिन एकरा केना सीट पर से उठा देलकै एकरा? की कहियै, कहबो करियै रो, किछु बाजबो करी। किछु कहि देता ना, बा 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 किछु। विकलांगे बनि जैते तहन। आ लास्टे स्टेज रहै कालका जी। बिल्कुल। ओना तऽ खींच तीर। अच्छा, उमर उठेलक कि इमर उठेलक? मेजेंटा लाइन में। अच्छा, उमरे उठा देलक तहन तऽ ठीके है। मनीष भाईजी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। दिल्ली एहन शहर में ई तीन टा जे बेरोजगार छै बैचलर, तकरा नोत दै के लिए। और दोसर गप हम एकटा ई और कहि दै छियै, नोत नहि छै अहाँ सबके, मानले चलू एलहुँ हेँ नोत, अहाँ सब एलहुँ ओहिके लेल खूब खूब धन्यवाद। एहन कोनो बात। सब एक गोटा एखन मिस छै, ओकरो नाम हम लऽ लै छी। हाँ, लोहिया भाई। हाँ, लोहिया। मिस्टर लोही। नहि नहि, सौरभ, सौरभ, ओ हमर अजीज भऽ गेल है खास। तऽ ई तऽ सृजन दाइ छै छोट भाय, बाबा जेठ भाय। लेकिन अहाँके छोट भाई के मेट्रो में उठा किया देलकै, से हमरा कहू। से हम ओकरासँ फरिया लेबै। एकटा हम चीज पूछऽ चाहै छी बाबा, जे कहिया दिन तीन मतलब फरिया गेलै? नहि, दिन तीन नहि फरिएलै। इतिहास गवाह छै कि हमर जहिया विवाहक चर्चा भेलै आ ई ओहिमे जे छै से मुख्य आयोजक रहल। ठीक छै, मुख्य आयोजक कहैके मतलब हम तऽ चाहै छी बियाह भऽ जाय। आ व्यवस्था केलक अगर ई तऽ ओ इतिहास गवाह छै कि ओहि लड़की के फोटो आइ तक हमरा पर एबे नहि। किया? पहिले ने सोचऽ लागै छै। अच्छा। तऽ सबटा हम- इमेजिन भऽ जाइ छै पहिले। ई पहिले इमेजिन। हम चाहै छियै नीक भेटै अपना हिसाबसँ। तोरा हिसाब से नीक किया भेटतै रे? ले ले ले। दोसर खातेदारी। भागिन आदमी से बेसी खाना नहि करब। हाँ, भागिन से बेसी काज नहि करैयो भाईजी, मनीष भाईजी, भागिन से बेसी काज नहि करैयो। कुछ तऽ करबै छियै। राजा छियै हमर। कमिए नहि छै खातेदारी में। चाय खत्म नहि भेलै आ कि फेर आबि गेलै, देखियौ नमकीन। What is this? खातिरदारी नहि। कुरकुरे। मेरा है पर। हाँ, तेरा है। पर मेरा है। चाय पी न रे, नहि केओ छीनतो हाथसँ कह। पानि तानि पीब तऽ पानि दै छै। बाबा दियौ करकरा कऽ। ठीक करऽ ने। हम ई सब नहि खाइ छी। बुझली, खा चल। एखने मोबाइल अगर पाउज हेतौ तऽ खेबही। सब बुझै छै, ओ सब बुझै छै जते हम आदमी नमकीन देखतौ, अच्छा ठीक है, सही छै। नमकीन नहि खाइ छी, बिस्कुट खाइ छी। बिस्कुटो नहि पूछ लियौ सितू भाई। मौसमो छै एक नंबर और हम सब आबि गेलहुँ हँ छत पर। आ देखियौ पूरा खेत हँ, लागै देखियौ छै। काकी हमे गोबर लागि जाइ छथिन। हौवे हौवे देखलियै हौवे। आहा, आनंद छै यौ। एहिठाम से व्यू आबै छै जहन सनसेट होइ छै ने, तऽ एकटा जे वीडियो डालने रही। हँ हँ हँ, इएह तऽ एते के देख लियौ, फोटोग्राफी चलि रहल छै एतऽ। बाबा, नहि मानबह के बेर बियाह करबे एना करबह। हम एना केने रहियै। ये अगर आ रहा होगा हम एना केने छियै, 2 मिनट से एना केने छियै। ओ किछु रिप्लाई भेलो कि नहि भेलो से बात घेट घेट केने छियै हम। अजय देवगन जेना कहू। फोटो ले दुआरे। आब मनीष भाई के फोटो। आब भऽ गेलै भोजन के समय, बैसै छी भोजन पर। देख लियौ सुचार मनीष भाईजी एतऽ भोजन के। देखियौ, तिलकोरक तरुआ सेहो छै। बाबा, किछु नहि बजबहक भोजन पर? मुँह नहि खोलि रहल छै, देख लियौ। लेकिन मनीष भाईजी, अहाँ छुच्छे छुच्छे, अहाँ नहि बैसलहुँ खाइ हम लए। देलियै पहिले, अहाँ से पहिले हम दऽ देलियै। रामविलास। कैमरा बंद, कैमरा बंद, खाने टाइम में। दलित जकाँ दकैच रहल छै, देखियौ तऽ। आ देखियौ कर आ रहो ऊपर मूड़ी तहन से नहि उठलै हँ दुनू में से ककरो, देख लियौ। अरे भाई, एहन केना के मूड़ी उठै छै? अहीं सब कहू तऽ, देखियौ तऽ। तरा तर देने जा रहल छै। काल्हि से वएह भात दालि चोखा। की बाबा, उठबहक? नहि नहि नहि। एखन नहि। हँ। एखन नहि भाई। खत्म भऽ गेल। फेर एलै। हँ। फेर लेबा। दुनिया के रीत छै जे जेतै राखल छै भाई। ए दियो, ए दियो, करकरा के दियो। कहै छै सांस लै छै, कहै छै डेरे। अब तब न जब तक प्राण दो। बस हो गया। हमरा में इएह है। देखियो भैया, दहियो चीनी सब आबि गेलै हँ। एतुका लोग खाय के बाद खायत आइसक्रीम वनीला और कोन कोन बाबा? स्ट्रॉबेरी, डार्क चॉकलेट। हँ। खच्चर कहाँ गेलै? जे आनंद दही के छै खेला के बाद, से किछु और के छै? दही खो, पानि पी, सुति रह। बाकी देखियौ, खिचकानि कऽ देलकै हँ, कोनो चीज केओ नहि छोड़लकै। कनि मनि हम छोड़ि देलियै। एते खेला के बाद हाथो 1.5 घंटे धोइ छै। बाबा, एते खा लेलियै, बुझाइया बाँस आनऽ पड़त आ दुनू कात से बाँस। सोंगर लऽ के जाइ लए कि खोचारे लए आन के? नहि, सोंगर लऽ कऽ जाइ लए। नहि, से तऽ लऽ चलू, हम अपने लऽ लेबो, चल ने, कोन दिक्कत। मनीष भाईजी, अहाँके ई कहै छथिन खेबे नहि केलियै। हम सब तऽ खा कऽ अपसियाँत होइ छी, अहाँ बिना एक एक खेने मुट्ठी अपसियाँत। भात ले जे गेलियै हैं। कोन बेटा एक मुट्ठी भात रहै यौ? ओहिसँ पहिले जे जाँतल छलै आइटम, से नहि अहाँ देखलियै यौ? हम सब तऽ एतबो लऽ लेलियै, अहाँ अपन बाजू ने। हम तऽ खेबै नहि यौ। अरे, अहाँ हमरे सब ओतऽ खेलियै ने। अरे छोड़ू, आब ई बैसी, हम सब खुएबै। हम आधा घंटा बादे घर जायब, बैसू आब। से हेतै ने? कतऽ चलू? भोजन के बाद मनीष भाईजी के आस पड़ोस के लोग, मनीष भाईजी के मामा मामी सब गोटा भेंट घाँट करे के लेल आयल छथिन और बहुत नीक माहौल रहे, पूरा गाँव जकाँ लागै छलनि। आबि गेलहुँ हँ रोड पर हमसब आर एतऽसँ करब कैब। मनीष भैया आयल हमरा सबके छोड़े के लेल। बहुत बहुत धन्यवाद मनीष भाईजी। बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ सब एलहुँ। एहन सुन्दर जल्दी दर्शन दियौ फेर। एहन सुन्दर प्रोग्राम के लेल। प्रोग्राम। और भोजन के तऽ जवाबे नहि छै। की बाबा, मस्त भोजन रहे। चाहे ओ भौजी बनेने हेथिन, चाहे ओ चाची, दुनू गोटाके धन्यवाद। अहाँ तऽ बनेने नहि हेबै, अहाँ तऽ एहि सबमे। से तऽ चाची कहिए देलथि ने। हाँ, जे भी बनेने हेथिन, अहाँके धन्यवाद एहि लेल नहि देब। हमरा बुते नहि है। अहाँके धन्यवाद एहि एहि लेल नहि देब, धन्यवाद हुनका दुनू गोटाके। आबि गेलै हमर सबके कैब, आब जा रहल छी कैब के अंदर। कहियौ मालिक। भोजन में जे त्रुटि हैत जे ताहिके लेल माफ करब। फेर अहाँ वएह बात। धन्यवाद एहिके लेल अहाँ धन्यवाद। सब एलहुँ। ठीक छै समझ, चलै छी। ठीक छै, फेर आबैत रहब। बिल्कुल बिल्कुल। ठीक। बहुत बहुत धन्यवाद, चलू। ठीक छै, हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। फोन कऽ दे पहुँच कऽ। ठीक छै, बिल्कुल फोन। ठीक, आबि गेलै भैया बाबा फॉर्म में, देख लियौ। पहुँच गेलहुँ अहाँ घर और इएह के संग कर रहल छी आप अपन वीडियो के तक खत्म। अगर हमर वीडियो अहाँके नीक लागैए, वीडियो के लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू और फेसबुक पर फेसबुक पेज के फॉलो करू और जते तक भऽ सके वीडियो के शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटा के। जय मिथिला, जय मैथिली।